करब पात केना के राखै छी। हमहूँ काटू ने तऽ जल्दी हेतै, रौदा चलि आयल है एखन। हम तऽ काटिते छी, अहाँके ने पानि लगैए अपने सबसँ। मुट्ठी नीकसँ पकड़ियौ ने, केना काटै छै। कोनो चीजके लूरि नहि जेना सिखल छै। काटू ना ये जल्दी जल्दी। ये काटिते छियै तऽ आब केना? बाप नीकसँ राखै, एकटा मुट्ठी एतऽ राखै छै, एकटा मुट्ठी ओतऽ राखै छै। ये हँ, केना काटै छै धान? कहाँ देली भैया? तऽ केना काटबै? नीक से काटू ने, माय बाप वएह लूरि सिखेने रह। ए, बेसी लबर लबर कहबी ने तऽ तोरे छोपि देबो धान। हँ, हमरा छोपै छै। अपना लूरि छेबे ने करै यार, लोक छोपना फिरै छै। लुरि नहि छै तऽ केना के माय बाप बियाह करि देलकै? केना क्या नहि गेलै, केना के की देखै लए आयल करैत रहो बियाह करै खातिर? केना केहन, केना केहन लड़का मिल जेतै से कहि। ए बाप रे, बड़ी कम है ना। केना के लड़का मिल जेतै? पाय लगबे ने करै छै। ए, बुझाइए गिरत आबै छै। साँचे आबैए बुढ़बा। छोटे लाल। हाँ मालिक। रो अनबुते रही धान काटऽ के लेल, तखनी अते अते अतबे धान काटली। आब की कहब मालिक, काटि धान तऽ काटिते छियै ने। काटिते छियै तै बात बनला से हेतै? दोसर जनके लाबै छियै तऽ कहै छै नहि, हम दुइए प्राणी काटबै। ओहिठाम झाँक एर दैत रहै छियै आ इतना एते धान कहते कहते महीनो दिनमे धान काटल हेतौ तोरा ई एतबे 10 कट्ठा धान? हैं, अच्छा कोनो बात नहि, लेबा ठीके छै, लेकिन मेहनतसँ बढ़िआँसँ तीस तीसके कने सम्हरि सम्हरि कऽ रखिहे, बुझली ने? आदाय नहि करिहे। एकटा दानाके लेल लोक तड़पै छै आ हमही एहन छियै जे तोरा दुओ प्राणीके काम देने छियौ आ सब ने तोहर बापे दादासँ इतना हमरा दुआरि पर हमरा दरबारमे खटि रहल छै, तऽ की कयल जाय? हमरो तऽ सोचऽ पड़लै आगाँ पाछाँ। लेकिन अरे छोटे लाल, एकटा बात बड़ा गड़बड़ भऽ गेलै रे। कथी भेल? छोटे लाल। हाँ मालिक। हमारा हमारा अरे बा, छोड़ दे धान काटे ले। हमारा एकटा बात देखी, खैनी जे रहै ने हमरा, से खैनी तऽ दोसरे जेबीमे रहि गेलै। दोसर कुर्ता पहिनने रहियै ने, दोसर बंडी, ओहीमे रहि गेलै। आ तोरा मालूमे छौ जे खैनी खेनिहार हम केहन कसगर छियै। तऽ ई ले, छोड़ दे धान काटे ले, बुझली ने? हेबे करतै रे। आ तू की कर, मंदिर छै ने, मंदिर से सबसे उत्तर पूर्वरिया साइड में, सबसे दक्षिणिया साइड में जे छै दुकान संतोष जी का, ओहिठाम जाके तू लऽ लिहे, खैनी लऽ लिहे आ तू अपना ले पराग लऽ लिहे, तोरा जे मन हो। आ सुनि ले, कनिया ले बढ़िया का बिस्कुट हेतौ ने, से एक डिब्बा लऽ लिहे, बुझल? जाओ। हाँ जा। हाँ हाँ, जा जा। छोटे लाल। हाँ मालिक। हमारा हमारा अरे बा, छोड़ दे धान काटे ले। हमारा एकटा बात देखी, खैनी जे रहै ने हमरा, से खैनी तऽ दोसरे जेबीमे रहि गेलै। दोसर कुर्ता पहिनने रहियै ने, दोसर बंडी, ओहीमे रहि गेलै। आ तोरा मालूमे छौ जे खैनी खेनिहार हम केहन कसगर छियै। तऽ ई ले, छोड़ दे धान काटे ले, बुझली ने? हेबे करतै रे। आ तू की कर, मंदिर छै ने, मंदिर से सबसे उत्तर पूर्वरिया साइड में, सबसे दक्षिणिया साइड में जे छै दुकान संतोष जी का, ओहिठाम जाके तू लऽ लिहे, खैनी लऽ लिहे आ तू अपना ले पराग लऽ लिहे, तोरा जे मन हो। आ सुनि ले, कनिया ले बढ़िया का बिस्कुट हेतौ ने, से एक डिब्बा लऽ लिहे, बुझल? जाओ। हाँ जा। हाँ हाँ, जा जा। हे, हम दोकान जाइ छियै, मालिक लग खैनी लेना आबै लए, अहूँ लए एकटा बिस्कुट लेने आयब, तब अहाँ काटू रस रस। यो बुढ़वा आबै छै तऽ कामे आरे आबै छै। कखनी धान काटल हेतै? कनिया। हाँ बाबू। कथी ले छोड़ा पर गरमाबै छ? छोटा लाल तऽ जानते कि ओ एकदम तऽ प्रेम शुद्ध आदमी छै, आर हम छियै ने, एहि लेल टेंशन नहि कर, बुझल ने? हेबे करतै काटल, एहि बातके लेल तू कथी टेंशन लै छह बेकार, बुझल ने? बुढ़वा की कहै छै? बुढ़वा कहै छै जे कथी लए कनिया धान काटै छै आ एने गाँवमे छै गरीब दुखिया लोग छै कमेतै तब ने खेतै आ पठा देलकै ओहो दुइ मुट्ठी धान काटियै सेहो नहि हेतै। अरे ओकर टेंशन नहि ला। आ सुन, रौद रौद बेसी भऽ गेल छै, आ भिनसरे से हरान छै। खेना पीना छह कि नहि? नहि केलियै बाबू भनसा, जेबै तब ने करबै। अच्छा अच्छा, हेबे करतै। तब तक बिस्कुट लऽ कऽ अबै छै तऽ खा लिअ, आ जिराइयो ले आबै एम्हर। हे कनिया। हाँ बाबू। हमरा तू जे काम करै छहक हमरा देखल नहि जाइ छै। की किया? करबै तऽ? सुनो ने, कहै छियै। की कहै छी? तोहर शादीमे जे गेलियै, हमरा जब निमंत्रण देने रहै तोहर साउस ससुर, हाँ आ बाबू। से जे गेलियै तोरा आशीर्वाद देबऽके लेल, ओहि दिनके शरीर देखलियै, बाप रे बाप, जेना माछी चढ़तियै देह पर तऽ ओ पिछड़ि खसि पड़तियै। की सब बोलै छी? आखन देखै ई छोटे लाल तऽ जानि के ई छौड़ा आब की करबह, कमबै लए तऽ इहो छौड़ा बेसी कम कमबै है, लेकिन बात भए छै भाग साथ नहि दे रहल। आबऽ ने तना, आबऽ ने, धान काटै हमरा देखल नहि जाइए। की करबै, काटऽ तऽ पड़तै ने बाबू। हाँ, ई हाँ। जीवन तऽ बितबऽ अरे पड़तै। हेतै हेतै तऽ बादमे काटले जेतै। आबऽ ने, आबऽ, एकटा गप छै। की कहलकै बाबू? कहै छियै आबऽ ने, बैठऽ ने एकरती। नहि बैठबै, एतऽ ओना से मालिक साहब बजतै कतऽ तखन से धान काटली हँ। अरे एकटा बातो छै ने, तोरा हेबे करतै धान काटल, तू ओकर टेंशन कथी लेली छह? आबऽ ने। की करबै तऽ धान नहि काटबै, बजतै तब? नहि बजतै, बट हम आबै छियै छै ने कोनो कोनो 10 टा तोरा। नहि पढ़ै तऽ आबै छै आ मारैए लगै छै। सुन ने, अरे ई कुमासके बात करै छ, हमरा नहि नीक लगैए। बात मानऽ ने, आबऽ ने कनिया। की कहै छै बाबू? एह, काटा देतै ने हमरा चट चट कऽ। अरे काटिहऽ ने, आबऽ ने, एकटा अथी, एकटा प्राइवेट गप छै, एकटा कहै छियै तोरा, आबऽ ने। की कहै छै कहतै? आ आबऽ ने, बैठ बैठ। अरे संसारके दुख तऽ सबके सबके छै, एहि तरहसँ बात नहि करैके छै। अरे एतेक तोँ जिद धेने रहै छक, आब घोघ मोघके जमाना थोड़े रहलै, तू एना घोघ लेने रहै छक, ई नीकवला बात छै? दुनिया कतऽसँ कतऽ चलि गेलै, तू कतऽ छहक? हेँ, एहने बात करै छह? गौ बाबू से लगै छै बुढ़बाके नियत गड़बड़ लगै छै, सोर पारै छै तखनी से हमरा। की कहबह, अरे बाप, एहि दुआरे बजलियै। कथी कहै छै? ई ला ने। की करबै बाबू पैसा हम? ला ने, हाथमे तऽ चूड़ी पुरान भए गेल छै, ई सब नहि ठीक लगै छै। श्रृंगारके सामान लऽ लिहऽ, तोरा जे मन हेतौ से लए लेतऽ, ला। नहि लेबै बाबू पैसा, हम नहि लेबै पैसा। की करबै लए कऽ? ला ने, की करबह गे? ए। ई तऽ की कहै छै बुढ़बा, हमरा तऽ थाह नहि लगै छै। की फुसुर फुसुर बजै छ, घुनुर मुनुर, बुझल ने? हे ला, ला ने, ला ने कनिया, ला ने, ला ला। नहि लेबै बाबू पैसा, राखते बाबू, हम की करबै ई पैसा तैसा? नहि राखबै हम पैसा। ए, ला ने, कोनो बात नहि, ला ने। नहि लेबै बाबू हम पैसा, ई की करबै पैसा राखते ई, हम नहि लेबै। बुझै ने कोशिश कर ने, बुझ ने बातके, ला ने। एहिठिना तू छ कि हम छी, कोइ दोसर तेसर नहि ने छै। हम कोनो वीरान छियै? हम तऽ अपने आदमी छियै। ला ने, ला। नहि लेबै बाबू। गाँवमे छै ई सब गरीब दुखिया लोग छियै, केना कऽ पैसा दए देबै? केना कऽ हम एकर भाँज बुझै छियै? हम नहि लेबै पैसा तैसा। हमरा एतै तऽ हम कमबै छियै, मेहनत करै छियै, रौदमे अपन कमबै छियै, धिया पुताके पालै छियै। ला ने, कोनो बात। नहि लेबै हम पैसा। राख ने, हे भगवान, पकड़ ला, राख ने। नहि लेबै पैसा, हम नहि लेबै। हम नहि, अपन कोनो कमा बात- खाइ छियै बाबू, ई पैसा हम की करबै? कोनो बात गौ, नहि। ई 500 टका हम की करबै? 500 टका मेहनत करबै तऽ बहुते कमा के खेबै। अरे पाँचे से नहि, जे करऽ पड़तै से करबै। तू कथी लए घबराबै छह? बुझल ने, तू पहिले पैसा पकड़ऽ ने, देखल जेतै। देख, अरे की करऽ पड़तै हम सोचि लेबै। हम तोरा गरीबी बातके छै ने, ओकरा सब चीज देखबै। मालिक, कनि आया लए के एलियै। ले ले, धान काट, जा जा, काट काट काट। अरे नहि काटबह, नहि कमेबह तऽ खेबह? जा, छोड़ा ने देख लेलकै, एते प्रयास केलिए। हाँ लिअ मालिक, हैया पैसा, कनि हाँ। देने एलियै। हाँ, अरे तुरंत ने चलि एली, कतऽ कतऽ एतेक जल्दीमे फास्टमे चलि एलही तू? हँ, तऽ गेलियै, लगेमे रहै। लगेमे ओ जतऽ कहलहुँ ततऽ नहि गेलही? हँ, मंदिर सगारी वएह दोकान गेल रहियै। तऽ एतेक जल्दी चलि एलही? अरे बाप, अच्छा ठीक है। ये कार्टून जबर जबर ही। अरे छोटे लाल। हँ। ये काट काट काट, हम एलियै देखै लए, बुझली ने? हम जाइ छी। हँ, लिअ माल। ले, निमनसँ काटिहे। हे, मालिक किछो कहते रहे अहाँके? कहैत रहै ने। मालिक की कहतै? अहाँ जाउ ने ओना बुलै लए। खैनी रे 10 टका दए पराग खाइके तलक केहन रहैए? जाइ छियै तऽ पराग किनै लए। बुढ़बा किछो कहैत कि आइ हम हँसुआ ओरियन ओरियन मुड़ी काटि लेती, आइ पाँच तरमे घोसिया देती। से बुझै छियै? किनो आजू गुजूके बेटी छियै हम। चलू ने, जकर घरवला एहन रहतै तेहन से घरवाली की करतै? लोग पाछाँ पड़तै। चलू, धान काटू अपना आरके दुनू गोरे। चलू, काटू चट चट कऽ।